गीतामे भगवान कहै छथि, दम्भो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानम च अभिजातस्य पार्थ साम्पदम आसुरी। हमरा सबके अन्दरमे 6 टा असुर अछि। दम्भ, दर्प, अभिमान, क्रोध, कठोरता, अज्ञानता। भगवती कहै छथिन जे अहाँ धन्य छी, अहाँके उपस्थिति मार्गसँ, अहाँके स्मरण मात्रसँ ई असुर डरि कऽ भागि जाइए। जय जय भैरव असुर भयावनी पशुपति भामिनी माया। पशुपति नाम किया महादेवके तऽ देलखिन विद्यापति? पशु और पशुपतिमे की फर्क? जे इन्द्रियके वशमे अछि ओ छी पशु, और जे इन्द्रियके वशमे केने छथि ओ छथि पशुपति। तऽ जे इन्द्रियके वशमे केने छथि, अहाँके माया रूप हुनको अपना पाछू पाछू घुमा रहल छनि, एकर मतलब यू आर इनकरप्टेबल। अहाँमे कतहु अपवित्रता अछि नहि, अहाँके मायो रूप ओतबे पवित्र अछि जे ई पशुपति अहाँके पाछू पाछू घुमि रहल छथि। सहज सुमति वर दिय हे गोसाउनि, अनुगत गति तुअ पाया। शेक्सपियरके एकटा लाइन छनि, a spoiled child disobeys his mother. कोनो बच्चा बापके यदि अवहेलना करय तऽ ओकरासँ उम्मीद राखू जे सुधरियो सकैए, लेकिन मायके जँ अवहेलना करय तऽ ओकरा सुधरैके कोनो उम्मीद नहि। A spoiled child disobeys his mother. तुलसीदासके 150 वर्ष बाद, सॉरी, विद्यापतिके 150 वर्ष बाद तुलसीदास अयला और ओ विद्यापतिसँ इंस्पायर भेल छथि, किया तऽ ओ रामचरित मानस लिखलथि, रामके कथा लिखलथि। लेकिन कहै छथिन, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, बंदौ जुगपद कमल मनावो, जासु कृपा निर्मल मति पावो। निर्मल मति रामसँ नहि मंगै छथिन, निर्मल मति जानकीसँ मंगै छथिन। वएह विद्यापति कहै छथिन, सहज सुमति वर दिय हे गोसाउनि। की फर्क छनि भगवानमे आओर भगवतीमे, मायमे आओर बापमे? बच्चासँ स्नेह दुनू करै छै, लेकिन बच्चा जहन बाहरसँ खेला धूपा कऽ अबै छै, बापके कोरामे बैसऽ चाहै छै, बाप कहै छै जो साफ भऽ कऽ आ, आओर अङ्गना जाइ छै तऽ माय साबुन आओर पानि रखने छै, ओकरा बुझल छै बाहर गेलैए तऽ किछु गन्दगी लऽ कऽ अतै, ओकरा साफ कऽ कऽ बापके कोरामे बैसै जोगरक बना दै छै। तऽ से अहीं कऽ सकै छी, अहीँमे ई क्षमता। सहज सुमति वर दिया हो गोसाउन, अनुगत गतु तुय पाया। अनुगत जे अहाँके पछोड़ धऽ लेलक, गति मतलब डेस्टिनेशन, ओ अपन मंजिल तक प्राप्त कऽ ओकरा मोक्ष प्राप्त हेतै। अनुगत गति तुअ पाया। तकर बाद की छै? बासर रैन सवासन शोभित, चरण चंद्रमणि चूड़ा। कहै छथिन सबसँ बेसी दर्द आदमीके मृत्यु होइ छै, से तऽ मृत्युके तऽ अहाँ सबके आसन अछि अहाँके। आओर महादेवके तऽ माथमे चंद्रमा छनि, चंद्रमामे अमृत छै, अमृतसँ मृत्यु पर विजय प्राप्त कयल जा सकैए। तऽ महादेवके हाथ तक पास पैर माथ तक हाथ पहुँचत कि नहि? अहाँके पैरेमे चंद्रमा छथि तऽ अहाँके हम पैर पकड़ै छी। आओर की छै? चरण चंद्रमणि चूड़ा, कतोक देत मारि मुख मेलल, कूड़ा। आओर सामर बरन नयन अनुरंजित। ई बहुत महत्वपूर्ण बात छै। हमरा एहिठाम बुझबाक चाही कि शिव आओर शक्तिमे फर्क की छै। शिव की छियै? शिवके कल्पना करू तऽ Shiv is an embodiment of calmness, benevolence, innocence. महादेवके देखियौ एकदम शान्त, एकदम निर्विकार और एकदम उदार दानी महादेवे टा छथि। राम कृष्णके दानी नहि कहल। औढर दानी छै। दानी छथि। तऽ ई निर्विकार, शांत, उदार आओर शान्त, ई भेलथि महादेव। आओर शक्ति की छथिन? एग्जीक्यूटिव पावर ऑफ शिव। शिवके शिवके जाहि शक्तिके द्वारा हुनकर एग्जीक्यूशन होइ छनि, एहि तीनू हुनकर जे छनि एट्रीब्यूट्स, तकर अहाँ माध्यम छै। तऽ ई जतेक राक्षस अछि, एकरा तऽ बहुत अस्त्र शस्त्र एकरा खत्म नहि कयल जा सकैए। शरीरके सबसँ कोमल भाग छै ठोर, लेकिन अहाँके ठोरोके प्रहार जे छै से एकरा सबके बर्दाश्त नहि होइ छै। मतलब ई जे छै इनोसेंस, बेनिवोलेंस, कामनेस, शान्ति, उदारता, निर्विकार भेनाइ, एहिसँ कोनो असुर सङ्गे लड़ल जा सकैए। पतञ्जलि लिखै छै जे असल अहिंसक ओ अछि जकरा समक्षमे हिंसकसँ हिंसक जीव अपन हिंसा बिसरि जाय। शिवके दरबारके देखियौ, शिवके गर्दनमे साँप छनि आओर गणेश जीके सवारी मूस छनि। साँप मूसके नहि खा रहल छै। कार्तिकके सवारी मयूर छनि, मयूर साँपके नहि खा रहल छै। महादेवके बरद छनि, भगवतीके सवारी सिंह छनि, सिंह बरदके नहि। ई जे तीन टा चीज छै अद्भुत, जकर इन्वायरमेंट, जे जाहि पर्यावरणमे स्वाभाविक दुश्मनी सेहो खतम भऽ जाय, इएह छै डिविनिटी। आओर एहि शायद सेंसमे विद्यापति, हम तऽ नहि ओतऽ तक पहुँचल छी, हमरा जे अर्थ लागल है। आओर कतेक बात बहुत अहाँ सबके अपनो बहुत अथी अछि। अन्तमे आओर बहुत छै, ओकरा खतम करै छी। एकर विश्लेषणमे सर अपने जतऽ पहुँचलियै, एखन धरि कोनो विद्वान नहि ओतऽ पहुँचला है। हम ईमानदारी पूर्वक कहै छी। आओर अन्तमे, सृजनशीलता सिर्फ वक्तेमे नहि होइ छै, सृजनशीलता श्रोतामे सेहो होइ छै। हम अपने सबके अपन शब्द देलहुँ, अपने सब अपन नीरवता देलहुँ, अपन मौन देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत आभारी छी। बहुत धन्यवाद।